आब ने वीडियो बनबैसँ हम परेशान आबि गेलहुँ हन। एहिके लऽ कऽ गानापर जँ वीडियो बनाबै छी तऽ फेसबुकवलाके तरफसँ कॉपी राइट अबैए। आ अगर मुँहसँ कहि कऽ किछु बाजि कऽ वीडियो बनाबै छी तऽ बहुत गोटाके कष्ट अबै छनि कि जे हमरे बारेमे वीडियो बनेलक हन। किछु बजै छियै तऽ ओ कहै छथिन कि हमरे सुनबैए, हमरे दुआरे एहन ई बजै छै, हमरे दुआरे एना ई वीडियो बनाबै छै, कहै छै वीडियोमे किछु ई बजै छै, हमरे बारेमे बजै छै। अहाँसभ कहू, ई बात सही छै कि गलत? ओसभ कहै छथिन कि नहि कहै छथिन? वीडियो छियै भाय, जे मोन फुराइ छै से लोक बाजि दै छै। एना थोड़े छै किनको बारेमे केओ वीडियो बनेतै। हमर एतबी काज छै, हम पत्रकार कहाँ छियै जे प्रचार केने घुरै छियै जे अहाँके घरमे की भेल, अहाँ की केलियै, से बारेमे हम बजै छियै? से हम नहि बजै छी। ई दुःख जे होइए अहाँ सबके तऽ गलत होइए। अपना मनमे दिलमे अहाँ सब ई नहि लिअ जे ई बजै छै, किछो हमरे बारेमे बजैए, हमरे सुनबैए। नहि, बिल्कुल नहि, गलत छी।